के दैया कते गर्मी लगे है के कहत। आ देख न ई सरकार जब फोफ काट के सुतल हा के कहत एकरा गर्मी लगे है कि नहीं। हम तो गर्मी के मारे परेशान छी। जखन से शादी ब्याह नहीं भेल के काल भेल ई साड़ी पहन के ब्लाउज पहन के गहना पहन के अत्ते ज्यादा अत्ते गर्मी ने लगे छै कि कुछ कहे के नहीं। की करू हम कहाँ जाओ कनिया मनिया भऽ कऽ केकरा कहिए। घर में पंखा नहीं लगैने हाँ, पंखा नहीं घर में लगैने है। बाप रे की हम करू, एकरा उठबिए उठेबो करबै तऽ की करतै, पंखा लगा के दऽ दैया। आँय बाहर निकलि कऽ देखै छी कनि हवा उवा बहैत होतै। गे दाइ गे दाइ, ई तऽ हमर छोटका दियर मंगला बौआ सुतल छथिन। गे माय गे टेबुल पंखा लगल छै एतऽ, कते नीक ठंडा ठंडा हवा दै छै। आइ ताहिमे तऽ दुआरे तऽ फोफ काटि कऽ सुतल है। कह गे दैया गे दैया, आइ हम कनिया मनिया भऽ कऽ कतऽ जाउ कतऽ जाउ हम कनिया मनिया भऽ कऽ। एक काम करै छी हमहूँ कनिया ते आराम करि लै छी, एकरा सामने कथी के लाज। हो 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 आ बढ़िया जकाँ नींद एतै, बढ़िया जकाँ नींद एतै, सुतऽ दे हमरा। अच्छा रे मंगला देखो ई तऽ सरिया के सुतल छै। मंगला मंगला अरे तुरी के ई तऽ भैया देख रहल छी के सरिया के चुना लाल के कन्या भई के ई मंगला लंग सुतल छै। बाप रे बाप दुनू बही के हाथ दऽ के आराम से मजा लऽ रहल यऽ आ बहु ककरो माल मजा मारि रहल यऽ कोई। बाप रे बाप ई सरवा भैज के कतौ सुति रहल यऽ। रे चुनाल चुनालाल देखक सरवा के एते नीन मोट छै से कनिया गोल भऽ गेलै, छोटका अथी भेल आ से सरवा ई सुतल यऽ आराम से। एहन एहन में तऽ कोई डाका मारि देतै घर में आ से नहीं बुझि रहल यऽ। आ सरिया के सरवा के की नहि करतौ सरवा रहतौ। बाप रे बाप साफ अन्याय भऽ रहल छै, साफ अन्याय भऽ रहल छै। जाइ छै सब बात के बाबू के कहबै आ तब बतियेतै आ तब बतियेतै एकरा से, एते एकरा ऐश मौज करवा देतै। बहु ककरो मजा मारिया कोई सरवा निकल। कतनो दबाइ बीरो करै छी तैयो नहि अठवरवा जे हमरा गाय के जे साथ छोड़ै है का सबटा खून पी जाई। बाबू जुलुम भोगला घर में। रे की भेलै की भेलै की भेलै करै छ बाप छोड़ब गाय जाइ छ अत्ते जाइ छ की जा जा रे एना किया तू बजै छ आय की भेलै ना नहीं भोगलै घर में। ठीक से पहिले बता की भेलै की भेलै। बाबू तू ककरा पहिले विवाह केने छ से कह। रे विवाह त चुनालाल के केलियै। चुनालाल के केल हाँ, हाँ। मंगला अपना कन्या लंग सुतल छै। अरे तोरी में ई कोन बात तू बजै छै रे? कोन बात? मंगला सुतल ओकरा लंग? हां ओकरा मंगले लंग आयल छै ओकर कन्या। बुझा हमरा चित्त भ के आराम से सुतल छलै, आँखि से हम देखलियै बात। चित्त भ के सुतल छलै? हां विश्वास नहीं होइ छ आ चल हम देखा दै छ। चल दा चल देखा दा बुझाक। मंगला सी नंबर का गुंडा निकल गेल। रे वो गुंडा है तो ओकरा से महा गुंडा हम छी। से देखबहक तो। हां महा गुंडा हम छी का। आय ई देखा ई देखा। अरे तू कहली जे चुनलाल कन्या संग सुतल है मंगला, आय ई त केना सुतल है त पर वो का कन्या बगल में सुतल सुतल छलै नहीं सुतल से आँखि से हम देखलियै। हां तनवा कहीं के जे नाइते तोरा बियाह ने भेल जाने बोल की आय ओकरा बियाह लाके छोड़वा दी हमरे। आय तोरा पर घर तक आयल छलौ लेकिन तोर मुंह कान देख के तोरा बियाह शादी निकल कौ आ चुनलाल के बियाह शादी भ गेलै। आय करम जरुआ कहीं के हरा संग कहीं के की चाहै छी रे? कनिया जे ककरो आ सुतै ककरो ल। बुझक बुझक केन बात बोले केन की बात? दोसर आदमी एहन बात कह दे त बात हम बुझबो करतियै लेकिन तू भाई भ के चाहै छी भाई के घर उजारी रे। आय हम नहीं चाहै छी उजारी, आँखि से हम देखलियै यार। की देखली तू की देखली? साथे सुतल छलै देखा घर खोल के तब पता चलता। रे तो ओकर घर है त घर में सुतै नहीं। आय ओ तो देखने चले बाहर में पहले देखा चेक कर के। चल देखा देखा। अरे तोरी में बुझा बुझा जे चीज नहीं देखबाक चाहिए से चीज देख लेली हम सारा बा। कथी देखा देली रे? कथी तू देखा देली तू? आय ये चल हम आँखि से देखने चलिए, अब कखन चलि गेलै घर में से हम नहीं देखलिए। बिना मतलब के अब तू नहीं जोल कर कन्या मनिया के बारे में, बुझली के थुतरा में लाठी कोई देबो हम। चल चल बथानी पर सरबा कहीं के भाई देख भाई जरै है हैं जेना बुझा रख दिक्कत भ गेलै मन में, ओकरा बियाह भ गेलै से। चल चल बथानी पर। गे दाय हम तो रहिए घर बंद क के सुतल, ई घर के ना खुल गेलै, कखनी खुललै नहीं खुललै से नहीं जान के घर के खोललकै। अगर खोलने होते तो भीतर कहूँ देखने होते, केना होबे हम सुतल नहीं होबे सुतल, टांग होते उघार के हाथ होते उघार से नहीं जान कह तो के छलियन जे घर खोल देलकै। हां की बात, किया बैसल छी, नींद नहीं होइया? नहीं, बहुत देर से सुतल छलियै ना, तै दुआरे उठ के बैठ रहलियै कनी। नहीं बड़ी काल से देखै छी उठ बैठ केने छी, कोनो दिक्कत नहीं? हाँ अहाँ नहीं बतेबै लेकिन हम समझ जाइ छियै ना। आइ आइ 4 दिन से अपना सब कहबर घर में छियै, तऽ अहाँके तऽ ओनाहितो मन उबिया गेल हैत। आँय कुमारिमे रहै छै रहैत हैब तऽ ओम्हर से ओम्हर ओम्हर से ओम्हर टहलैत हेबै, उएह आदत लागल हैत अखन। आँय तऽ एना करू कि हमरा तऽ देखियौ गड़ी चलायल नहीं आबैया, हमरा छोटका भाई मंगलाके आबै है गड़ी चलायल। अच्छा एना करै छियै, ओकरे कहै छियै कि अहाँके गड़ी पर बैठाके आ ओरे ओरे लऽ जाके कतौ हाट बाजार घुमा देत अहाँके। अरे नहीं, एकर कोनो जरूरी नहीं। ए अरे मन नहीं लागैत हैत, हम बुझै छी ना, कोनो जरूरी नहीं। नहीं नहीं नहीं, देखिए तो हमर बौआ कहाँ है मंगला? छोड़ देतियै देखी छ बौआ मंगला, मंगला बौआ की करै छ? गलगली कर। ओ गलगली कहलिया बौआ देखक तोहर भौजी आइ 4 दिन से कहबर घर में ह, ओकरा एको रत्ती मन नहीं लागैत हेतै, हम बुझै छियै। किया तऽ कुमारिमे रहै लोक तऽ अपन गाँव घरमे टहलक बुललक तऽ ओकरा नीको लागल, आ जाहि दिनसँ बियाह कऽ के एलै ओहि दिनसँ तऽ घरेमे है कन तोहर भौजाइ, नीक नहि लागैत हेतै। तऽ कहलिया तोरा बौआ देखक हमरा तऽ गड़ी चलायल नहीं आबैया, तोरा गड़ी चलायल आबै ह तऽ कनि भौजीके बैठाके गड़ी पर आ कनि एक परियावला रास्ता जे ह बाजार जाइ है, कनि उएह एक परियावला रास्ता लऽ जइहक, घुमा दिहक, कनि बाध बन देखा दिहक, हाट बाजार घुमा दिहक, हेतै तऽ आओर चाउमीन बर्गर सब खुआ दिहक बाजारमे लऽ जाके। ए भैया तू कहै छ तऽ भौजीके लऽ जाके घुमा देबै मार्केट। लऽ जा लऽ जा। पाइ हौ? पाइ कहाँ है एको गो? नहीं हौ? नहीं। अले अले 500 रुपैआ छै, ले लऽ जाके हे कुछ कुछ खियाइयो दिहक भौजाइके। अच्छा ठीक जा। आ सुनिए ना जी, आइए आइए, हम अपना छोटका भाई के कह दिए हैं गाड़ी पर घुमा देगी आपको, जहाँ जहाँ घूमना होगा वहाँ वहाँ घूम लीजिएगा। क्या जाइए? चलू ना भौजी, चलू आओ। आ जाइए, चाउमीन बर्गर सब खा लीजिएगा। ठीक है। हाँ जाइए। आओ चलू घुमा दै छी अहाँके। मालो जाल एक जगह खुट्टा पर बान्हल रहै छै तऽ मालो जाल के मन उबिया जाइ छै, आ ई तऽ इंसान छै। आँय इहो बेचारी गेलै बाहर भीतर घुमै लए, कनि मन दोसर रंग भऽ जेतै। बाबू सी नंबर के गुंडा ये, बड़का में हम छी तऽ हमरा पर सब काम दऽ देलक हन, आ तबाह हरदम करबैत रहल। कखनो राख फेकै लए जाउ, कखनो भाई के भैंस के साड़ी सब लगबौ हेत, आ कखनो भाई के घास काटे लए भेज देलक, किछो हर काम टेंशन हमरा दऽ देलक। चुना लाल या मझला आ तकरा किछु नहि कहै छै, ओकरा विवाह भऽ गेलै तऽ। आ मंगला ये ओ सार सी नंबर के गुंडा या सरवा, हरदम मोटरसाइकिल के ओम्हर से एम्हर करैत रहल, हरदम लफुआ के तरह जेतै ओम्हर से ओम्हर चमकैत रहल। बाप रे बाप, एहने हम देखलहुँ हन। बाबू ककरो डटबे नहि करै छै, हरदम अथी करैत रहल। आओ बैसू, आओ बैसू, बैसू बैसू बैसू। अरे शरमाइ किया छी? कोनो सार जकाँ हम भैंसुर थोड़ी छियै, भरि पा जाके पकड़ू हमरा। अरे पकड़ू ना, दियोर छी अहाँके दियोर। चलू मार्केट अहाँके घुमा दै छी। अरे तुरी के बहु छै ककरो, आ से मंगला भाई ओकरा लऽ गेलै पजिया के बेटे घुमबै लए मोटरसाइकिल से। से हवा चाही एहि युग में, से अनर्थ करि रहल छै युग में। जाइ छियै बाबू के सबटा बात हम कहबै। हम कहावत में है कि 7 बेटा राम के आ एको गो नहीं काम के। आय बुझियौ बूढ़ भऽ कऽ हम काज कऽ रहली हन आ सब बेटा सब सरवा सब जे घर में घुसियाल रही है। बड़का तऽ एगो रहे खाली उलारे पेट में, मझला के बियाह भऽ गेलै आ छोटका तऽ बुझियौ हिरुए भऽ गेलै हन। हमेशा मोटरसाइकिल लऽ कऽ इधर से इधर इधर से इधर कर भागल घुरै है। की कहियै ओकरा हम, की कहियै बाबू? ओतने समझ में अबै। ओ बाबू ई भेलो आब रे तू छोटका के मोन कते बढ़ेने छ? आय कोनो काम धाम नहि कहै छ करै ला। आय एगो के विवाह भेलै त उ नहि करै छै त एगो छजबो करै छै, ओकरा नहि कहै छ। आ छोटका के किया नहि कहै छ? तू मंगला के पीछे किया पड़ल छी रे? किया पड़ल छी पीछे? त कन्या ने हम पड़ल रहियै, कन्या रहतै ककरो आ पजिया के जते मंगला के पजिया के कर कन्या रे। ई तू की कहि रहलियन? की भेलै से? की कहि रहल छै? देखलियै रास्ता में जाइत मोटरसाइकिल से। मोटरसाइकिल जाके देखलियै? हां आँखि से। रे त उ देवर लगतै त कनिया मनिया घुमावे लगल त बाजार, तैमे कोन बात भ गेलै बड़का? कोन बात भ गेलै? हमरा ओइसे घृणा लागैया देख के। रे कपा जरुआ इएह दुआरे तोरा बियाह शादी नहि होइयौ का? तू भाई के देख के जरै छी रे, जरै छी त जोरे वाला उ काम करै छै त हम की करी से कह? हमरा सामने मना चलत हैं रे? उ छोटका जे है तोर भाय, उ देवर लगतै बेचारी कनिया के, त कहने होतै जे बाजार कनि जा घुमा दिए ला, तें दुआरे लऽ गेल होतै। हां तोरा त बड़ बड़का बात भ गेल, तोरा बड़ मन लागै छ ई सब नीक नाटक आ हमरा खाली आ सब काम हमरा करबाब। ई बेरी बेरी शर्मा जे है घर के बुझाई हृदय गिरे दे बौआइत रहै है। आय इएह तू देखैत रहै इएह सब रे मोगिया? हां त रास्ता पे देखबै ने सब काम करऽ पड़ै छै त नजर हमरा पड़ि जाइ छै त की करियै? जो कथी जो? घरे जो, घरे जो, चूल्ही में का राख राख निकाल के तू फेंकी है। जो जो जो, जो बाग में ने तोरा मंगला गैर फाड़ त तप तप पता चलता से कहि दै छियै से देख लिह। तू जते तू मोन बढ़बै छ तते तू बढ़ेने लाओ। हम चलल जा आइ दिन से कहि दै छियौ, आइ दिन से हम कोनो काम नहि कहि सकै छौ। बाप कलुआ हम काम करबो से कहि दै छौ। जा अखनो अपने से हम काज करै छी का तोरा कहै छियौ? अगुआइत पछुआइत बौआइत रहैया, फनामा ई करै है चिनामा ऊ करै है, खाली ओकरा पिछाड़ी लागल रहैया तारा बा कहीं के। जा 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 भाईजी, यौ भाईजी। हाँ यौ ई की कर रहल छी यौ? अहाँ तऽ भैयारी में सबसे बड़ भाई छी आ तकर बाद बड़ भाई भऽ के छर उठा रहल छी। तू ने बजे नया नया विवाह भेलो तोरा, तू तऽ मलाई खाइ छी हैं आ मंगला छौ से भाई के बादाम फेंक रहल छौ हैं। हमर किस्मत एहन छै तऽ की करियै हम से? नहि भाईजी, तैयो अहाँ छाउर उठाबै छियै नहि नीक बात छै। अहाँ तऽ बाहरके काम काज नहि करै छलियै, माल जालके देखभाल नहि करै छलियै, ई छाउर कथी लए उठबै छी? मौगी वाला काज नहि करू अहाँ। आब भाई हमरा के बाहर के काम नहि हेतौ कैला से कहि दै छियौ। बुझा से बाहर के काज नहि करबै, अहाँ घरे के काज करबै? हां आब सिर्फ घर के हम करबो। ठीक छै भैयारी, अहाँके जे करैके या करू। हमही जाइ छियै देखै छियै माल जालके, हमही देखै छी, तब बाहर के हमही काम काज सम्हारि दै छी। की तोरा बुतबे बाहर के काम हेतौ क्या रे? भऽ जेतै, भऽ जेतै, भऽ जेतै। के पढ़ेबे न करतौ तोरा बुते, बाहर के काम गेल हम करै ला जब न पहिले आ तब हमरा लग में बाबू गिरतै त फेर कथी ले। आओ भाभी आओ आओ। केहन लागल हमरा साथे मार्केट घूमे में? बहुत नीक लगलै, अते मस्ती त हम कहियो नहि केने छलियै। अरे चूड़ी बहिनी हमर तो बाबू आबि गेलै आ देख लेतै त हमरा त बसलंटी कमि जायत। ऐसे नीक हमरा इस साइड में जाके लुका रहल छी। लपटा लै छी आ घोघ टांगि लै छी से नहीं हमरा पहचानत अपन। क्या हुआ भाभी? ओ कथी कहै घूंघट कान मतलब घोघ ताने ताने ना पूरा देह हाथ झपने झपने हमरा पीछे घमौरी बहुत ज्यादा भगल से चुभ चुभ करैया। घमौरी हो गया? हाँ ई गला में घमौरी भ गेलै बहुत ज्यादा। अरे भाभी तो देवर के रहते हुए घमौरी होगा। बैठिए बैठिए, हम पाउडर लगा देते हैं, बैठिए उधर घूमिए। केहन बात करै छी मंगला बौआ, अहाँ पाउडर लगेबै हमरा? अरे तो क्या हो जाएगा, हम देवर है, कोनो भैंसुर थोड़ी है। घूमिए पीछे घूमिए, घूमिए पीछे। देखिए पूरे घमौरी हो गया है। अरे तुरी बहिनी बहु ककरो आ पाउडर लगा लहिया कोई, बाप रे बाप। कैसा लग रहा है भाभी? अब बहुत ठंडा ठंडा कूल कूल लग रहल छै। लग रहा है ना? हाँ बहुत नीक लग रहल, ठंडा ठंडा। अब सारा घमौरी भी खत्म हो जाएगा। तुरी बहिनी मगियो के लग रहल छै कूल कूल। ऐसी जैसे खा रहली अपन पाउडर लगा लगा के। अरे भाई केना मोन लगै छै से नहि बहु कसो आ मजा मारि रहली, खूब मारि रहली मजा। कहलहुँ की कि ब्लाउज जे कारण गर्मी लागि रहल छै, ई ब्लाउज के खोल के हटा दितियै तब नीक रहते। हाँ, ई पीछे हाथ नहीं पहुँचे है, कहीं पीछे के हुक है खोल दीती। भाभी बाहर में खोलेंगे हुक, कोई आ जाएगा देखेगा तो क्या कहेगा। ठीक है भाभी अंदर चलिए, अंदर में हुक खोल देते हैं चोली का। अरे तुरी की, अरे तुरी की, अरे तुरी के, बाप रे बाप, तना मारला खन से नहीं कहे ना तो हमरा थुआ को दलक हन बहु ककरो आ हुक खोले ला को चाहिए तकरा तो हम ये भाई हुक जाय छिए आ सब बात हमने बाबू के कह दिलिए आ त फेर कथिया तो पता ना चलेते बहु ककरो। देख चुना लाल, आब तोहर शादी विवाह भ गेलौ, आब जिम्मेदार व्यक्ति भ गेलही, आब जँ नहीं कमेबी खटेबही त परिवार केना चलतौ? आय से तो सही बात कहै छक बाबू। अरे मालो जाल के जब तक लोग सेवा नहीं करे तब तक दूध फूल नहीं दै छै, ओनाहिते परिवार होइए त परिवार के जब तक कमा खटा के नहीं देबही त परिवार नीक जकाँ नहीं चलतौ। आब त घरवाली नहीं भेलौ रे। हाँ बाबू, हमहूँ सोचै छियै कि एक हफ्ता के बाद सोचै छियै पंजाबे निकलि जाय धन रोपनी में, आ ओतऽ से अपन कमा खटा के अपन तोरो देबा कनियो के देबै, अपन कनाहितो दिन गुजर कटतै। हाँ बौआ, इएह कहै लए हम जे चाहि रहल छियौ तोरा। हाँ बाबू, नीक जे कमाई खटाही आ घर चलाही, ई नहि कि विवाह कऽ के आनि देलही आ कहें कि बाबू आब तू सम्हार, अब होतै हमरा बूढ़ के शरीर से नहीं बाबू, ये घोड़ा पाठ हम सम्हारबौ। कुमार बार छलिए तो फुटानी अपन जे करे के छलै। हाँ। बाबू ओ बाबू ओ बाबू ओ बाबू सुन जा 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 गप करै छ। की भेलौ रे, की भेलौ? घर में जुलुम भ गेलौ। घर में जुलुम भ गेल? हां भाईजी की बात बाजि रहल छी? की बात बाजि रहल छै? बहु ककरो रहते आ चोली कोई खोलतै? अरे अरे तोरी में ई की बोलै छ तू रे, ई की तू बाजै छ? चल त देख लिया घर पर। अरे चुना लाल बाबू, ई हमरा बेर बेर जे कोनो कोनो बात हमरा कहै ला अबै है, लेकिन एकरा बात पर हम गौर नहीं करै छियै। अरे गौर करबाक चाही ना, कोनो बात रहे तो ओइ के बात के बुझै के चाही ना। त्यां दुआरे बता के एक बेर बात के मान लेल जाओ है ना। चलो तो भाईजी, की बात भेलै? चल चल ना त देखी, चल त की भेलै? चल सार के। आहा कते हवा लगै छै, कतेक नीक लागि रहल छै, ठंडा ठंडा कूल कूल। बड़ नीक केलियो मंगला बौआ जे पंखा के घरे में लगा देलिए। अब घर में है त एहि हवा में हमहूँ रहबै, अहूँ रहि सकै छी, लेकिन बाहर में जे लगेने छलियै त हमरा जाय ले बड़ दिक्कत बुझाइ छल। अगर बाहर में लोग सब देखते तो की कहते, देखी कन्या मनिया के केना है के दियोर साथे पड़ल आय, घर में तो नहीं कोई देखते आय। आब नीक न भेलै? हां एकदम नीक भेलै। आ देवर के रहते हुए भाभी के तकलीफ होतै, कोनो चीज के दिक्कत हेतै से अहाँ न अरे जे चीज के जोरी पड़त अहाँ एक बेर खाली हमरा कहि देबै, बंदा हमेशा हाजिर रहत 24 घंटा। हां हां देखा गो बाबू देखा। अरे बहुत चुना लाल के आ मंगला सुतल छै देखा। ये सब निकल बा, निकल बा। सुमाइत हमारी बेटा कहै छल सब बात आय, आ बात पर हम गौर नहीं कहै छलियै। बाहर निकल, निकल। अरे बाहर केकरो घुसिया तू रहै छी घर में, तू घुसिया रहै छी रे शर्मा। बाप रे बाप, जा जा जा, बाप रे बाप रे, मारे के ओकरा साथे काहे छै तू? अरे ओ घर में सुतल छलै। बाप रे बाप रे, कोन बाप रे, घर के सबटा काम काज छोड़ के आ खाली भौजाई ना घुसिया रहै छी तू, भौजाई ना घुसियाल त ई रहै है, एक नंबर के चरित्रहीन भ गेली। अरे की अरे वरे नहीं करो, अब ते तुम इतना रास लीला रचा लिए घर में। अरे हमर बात तो सुनो, कितना बड़ा नौटंकी कर। ई सबटा बात हमर बड़का बेटा जे है ना बेर बेर कहै छै कि बाबू घर में ई बात होय है, ई बात होय है, लेकिन एकरा बात पर हम गौर नहीं कहै छलिका, लेकिन आय ई बात सच्चाई निकल गेल। सच्चाई तुमको बात क्या हम समझे, क्या समझा तुमको बात? हमर बात तो पहले सुनो। बात क्या कहना चाहती हो तुमको? नहीं सुनो, कहा नहीं सुनो, सबके सब घर में पागल चलल हा, कोई ने बात सुने हमर, कोई ने सुने पागल भ गेली हम सब। के पागल छै? सब पागल छै अहाँ के, अहाँ पागल छियै, सबके सब पागल ही ना हाथी। गम्या गम्या एम्हर आओ। क्या कहती है? एक बात हमरा बताओ। हाँ। अहाँ के भाई के साथ मोटरसाइकिल पर हम गेलियै, वो हमरा के भेजलकै? अहीं ना कहलियै कि हमरा मोटरसाइकिल से तऽ हमही कहलहुँ। अहीं ने कहलियै? हाँ। तब ओहिमे गलत की छै? की छै गलत? और बात रहलै घर के, तऽ घर में पंखा नहि लागल छै। कते गर्मी छै, गर्मी से लोक मरै छै। हाँ, छै कि नहि छै गर्मी? से तऽ गर्मी घर में छै। पंखा नहि लागल, बाहर के पंखा उठा के हमरा मंगला बुआ देलक कि लिअ भौजी घर में अहाँ आराम करब, आ वही पंखा अगर वो आराम कर लेलकै तऽ कोन गलत छै? कोन गलत छै कहियो ना? आराम नहि कर सकता देवर भाभी अगर आँखि से देखलक हन तखन नहि बाजै छह। रे अखनी जे आँख से हम देखली हन से कथी छलै? आँय बाबूजी, अगर देवर भाभी एक साथ रहते तऽ कथी गलत छै? हैं, ओला कथी करै छलियै हमसब? बिस्तर पर पड़ल छलियै, कुछ गलत देखलखिन? हाँ रे वएह में हाँ हाँ में हूँ हूँ भऽ जाइ है, समय के अनुसार नहीं बुझै छै यहाँ हम। अरे चोरी के बहु ककरो आ ढीर भोजा तब की हेतै? आँय हे भगवान, बा। देख लियो तुम्हारे मुंह के, भाई के मुंह। भाईजी ठीक बात कह। और भाई भग के यहाँ ठीक बात अरे कह। सालवा दे। अरे यहाँ के तऽ भावो ना, ई किया बात बाजलियै? कदा न बजियौ, हम बहुत खराब बात हमरा लागि रहल ये। एकरा बुझै छै छोटका, लेकिन ई सरवा है मोटका, मोटका है ई। हम कथी कहलियै? तकरी से सब माने जाइ छै, हैं? की करबी सरवा, तू सबसे गुंडा छ तू। तऽ भाइये ने सब कुछ कहलकै, हम मोच कुछ के कहलियै कमी थोड़ी। निकल चुकल हौ। तोरा कुछो फिर भऽ पकड़ सकैए। के सब चीज बुझ ले। हां लिख ली बर्बाद दे। है चुप, तोरे कारण एते बड़का ताहि दुआरे तू आइ से अंगना घर में नहीं रहबी। चल बथानी पर, बथानी पर चल, हमरा संग तोरा उठे के और बैठे के और बथानी पर सुते। ल जा बउआ हां चल तू। ई सब चा जेल है करी है झगड़ा, हम छियै जे झगड़ा लगबै पर लागल। ओही चल पता बियाह दान नहि होया, कहियो होबो नहि करतै। यहाँ ए कुमार ए ठंडे मार। अथी ठंडे कर मार। सरवा कुआर थला विवाह भऽ गेलै सेटा आ बहु के ने एगो होइया अथी सम्हारत आ दोसर ने नहि भेजतै मोटरसाइकिल से। देखलियै दर्शक बंधु, अखुनका युग में ज्यादा साठ घाट रहै छै, दियो रहै आ कोइ रहै आ तकरा ज्यादा लोभ दै छै तऽ ओ की करतै? ओकरा साथे रहतै कि नहि रहतै? आ बहुवला के टिटियाइते रहि जेतै। आँय आ से भऽ रहल छै, ओ हेबाक चाही एखुनका युगमे। हमर रहिते छलै, हम छी नमहर आ से भाइके हमरा से अथी होइ छलै आ चुना लालके विवाह छै आ मंगला भाइके अथी करि रहल छलै, ऐश मौज करि रहल छलै। तते गलती केलक हन से हद से फाजिल ननद केलक हन गलती से, मगर हेबाक नहि चाही एखुनका युगमे। जेहन समय जा रहल यऽ से ई भऽ रहल यऽ, से अन्याय भऽ रहल यऽ। इएह से लोक सब खूब सीखतै एक लेखे, जेहन समय जा रहल छै से।